गोर लगै छी मिथिलावासी। हम मैथिल लोक गायक प्रदीप बिहारी। ओना तऽ हमरा नहि बजबाक चाही, मुदा एगो समाजके मेम्बर होइके नाते हम ई मुद्दा राखि रहल छी। किछु गोटाके बुरा लागि जेतै, लेकिन हमरा सबके बता दी भाय जे मिथिलामे जतेक चोर छिनार गुंडा लुच्चा लफंगा डाकू जतेक गलत आदमी अछि ओ सबके सब अश्लील मुक्त मिथिलाके मेम्बर अछि। कहबै ई गप अहाँ कोना कहि रहल छी, तऽ हम प्रूफ कऽ देब, साबित कऽ देब। ई जतेक अहाँके गलत आदमी अछि सब अपने आपके समाज सेवी कहि रहल छै और अश्लील मुक्त मिथिला के ग्रुप बना के और अपने आपके बढ़िया छवि के प्रस्तुत कऽ रहल छै मिथिलांचल में मैथिल समाज के बीच, जखन कि ई हकीकत नहीं छै। हमरा सबके नाम लए के बता दी भाई, एगो छै अश्लील मुक्त मिथिला के मेंबर या एडमिन कहियो आनंद झा। ओ आनंद झा कहि रहल छै जे हम मिथिलाके एकलौता बदमाश छी। खैर ओ तऽ छोड़ू अहाँ, ओहिमे एकटा अनिल झा छै, ओ हमरा फोन पर कहैया जे कम से कम 8 गो 9 गो I P S के पालने छै आनंद झा। मूर्खता देखियौ एकर। ई अनिल झा सब कहि देबऽ चाहै छै कि देशके I P S बिकाउ छै कि रे, और आनंद झा के एतेक औकात छै कि ओ I P S के खरीद लेतै? हैं, जतेक चोर छिनार गलत डाकू लुच्चा लफंगा अछि सबके सब अश्लील मुक्त मिथिलामे मेंबर बनि कऽ काज कऽ रहल अछि। और ई अश्लील मुक्त मिथिला वाला सबके हम कहि देबऽ चाहै छियै जे तोरा सबके अगर अश्लीलताके खिलाफ तू सब आवाज उठबै छी या अश्लीलताके खिलाफ जे मुहिम छेड़ देने छी, सबसँ पहिले अपन आपमे जे अश्लील कऽ रहल छी ओकरा तऽ छोड़ि दही भाय। अपने आपमे जे अश्लीलता फैला रहल छी तकरा तऽ छोड़ि दही तू। पहिने अपन अश्लीलके देखी, अपन घरमे जे अश्लील छौ भरल, अपन मोनमे जे अश्लील भरल छौ तकरा पहिले देखी, ताहिके बाद दुनिआँके जाके देखिहन, ताहिके बाद दुनिआँके बुझबिहन कि दुनिआँमे अश्लील फैलल छै कि नहि फैलल छै। पहिले अपन मानसिकताके चेंज कर। मिथिलावासी हमरा सबके बता दी, ई जे आनंद झा यऽ आओर ई अनिल झा सब जे यऽ, ई सब एकटा व्हाट्सएप पर मे एम बी बी एस पागलखाना ग्रुपके एडमिन छी और एम बी बी एस पागलखाना ग्रुपमे लोग सबके जोड़ि जोड़ि कऽ, शरीफ आदमी सबके जोड़ि जोड़ि कऽ ऐड कऽ कऽ आ ओहिमे खाली छुच्छे माय बहिनके गारि देल जाइ छै। और ई आदमी सब कहि रहल छै जे हम अश्लील के खिलाफ आवाज उठबै छियै, हम अश्लील मुक्त मिथिला चलबै छी। सच पूछू तऽ सबसँ बड़का अश्लील इएह सब अछि। सच पूछू तऽ सबसँ बड़का गंदा गंदा किस्मके आदमी अछि ई सब। ई सब सिर्फ मिथिलावासीके अश्लील मुक्त मिथिलाके नाम पर गुमराह कऽ रहल छै और अश्लील मुक्त मिथिलाके नाम पर अपन छवि मिथिलानी सबके बीच अपन छविके प्रमोट कऽ रहल छै, अपन छविके प्रस्तुत कऽ रहल छै जे हम बढ़िआँ छी, हम सुन्दर छी, हम अश्लीलके खिलाफ बाजैवला लोक छी, हम समाज सेवी छी। अरे चूतिया, तू जे समाज सेवी रहिती तऽ ई एम बी बी एस पागलखाना ग्रुप जे चलबै छी तू सब, ओहिमे जे अहाँ शरीफ शरीफ आदमी सबके ऐड कऽ कऽ आ खाली माइए बहिने गरियबै छी, तऽ तोरा सबके बता दै छियौ तू सब कोन अश्लीलके खिलाफ आवाज उठा रहल छी या कोन अश्लील मुक्त मिथिलाके अभियान चला रहल छी, बता हमरा। अहीं सबसँ पूछै छी मिथिलावासी, अहीं सब बताउ, इएह काज छै अश्लील मुक्त मिथिलावलाके? ककरो माय बहिनके गरिया दियौ, कमेंट सेक्शनमे जाकऽ ककरो माय बहिनके गरिया दियौ। हैं, ई सब तऽ खुद अश्लील छै। और ई आनंद झा जे यऽ ने, ई आनंद झा एक दिन फोन पर मे कहैया हमरा जे हम मिथिलाके एकलौता बदमाश छी। आइ हमरा बता दी जे अनिल झा से बात भेल फोन पर। अनिल झा के पुछलियै हम जे ओ की करै छै, जखन कि ओ मुंबई मे कोनो ड्राइवरी ट्राइवरी करैया। आनंद झा कोनो ड्राइवर त्राइवर या कोनो सेठके गाड़ी ताड़ी चलबैया और वएह 15-20 हजार टाका कमाइया आ ओ अश्लील मुक्त मिथिलाके बात कऽ रहल यऽ चोर छिनार भऽ कऽ, खुद चोर चोट्टा आदमी यऽ। और ओतबी नहि, ई अनिल झा जे यऽ, ई अनिल झा हमरा कहैया फोन पर कि धमकीके तौर पर, भगवान जाने, हमरा कहैया जे आनंद झा जे छै ने से कम से कम 8-9 गो I P S के पालने छै। ई शर्म, एकरा शर्म नहि भेलै, लाज नहि भेलै देशके एतेक ईमान I P S अफसर जे होइ छै कतेक ईमानदार होइ छै, जकरा पर देश चलै छै, जकरा पर ई पूरा राष्ट्र टिकल छै, ओकरा ई आनन्द झा ड्राइवर एगो बहिनचोद एकर की औकात छै? ई कहै छै हम ओकरा पालि कऽ रखने छी। एकर मानसिकता देखियौ अनिल झाके।